अहाँ दोसर के देखाउस धनी नहीं करू ये, अहाँ दोसर के देखाउस धनी नहीं करू ये। हम जतबे कमाइ छी ओतबे में रहू ये, हम जतबे कमाइ छी ओतबे में रहू ये। अहाँ दोसर के देखाउस धनी नहीं करू ये, अहाँ दोसर के देखाउस धनी नहीं करू ये। अरे कोई कमाइ छै 2000 उएह करै छै खराचा, आ भरि गाँव में टोला मोहल्ला होइ छै ओकरे चराचा। अरे हम जतबे कमाइ छी ओतबे में रहू ये, हम जतबे कमाइ छी ओतबे में रहू ये। अहाँ दोसर के देखाउ धनी नहीं करू ये, अहाँ दोसर के देखाउ धनी नहीं करू ये। हम कहै छी हमर झोला छोड़ि दिअ आ चुपचाप हमरा जाय दिअ लसँ से जाय दिअ। देखियौ अहाँ जे चलि जेबै तऽ फेर हम कोना रहबै? जे ना रहू हमरा नहीं मतलब हा। कहलहुँ किया तऽ यहाँ के जिद बड खराब होया। हाँ। देखियौ दोसर वाला बाबत जे खोजबै से हैत अहें कहियौ। आँय, अरे जे जते कमाइ छै ओते खर्चा करै छै। अहाँ तऽ जानिते छियै हमरा बारेमे, हम किसान आदमी। आँय, 400 रुपैआ देहाड़ी कमाइ छी, ओतबेमे नहि निमहबै। आँय, अहाँ जे चाहबै दोसर ऐसन फैशनमे रहै, जीत जातमे रहै, कन हर हमेशा आजार बाजार जाइ है, ओकरा जे लागल हमहूँ जाउ से हैत कहू अहीं। नहीं, हमरा कोनो शौक है? आँय, हम कोनो लोक छियै? हम तऽ लोक नहि छियै, हम तऽ जानवर छियै। आँय, देखियौ, देखियौ। खाली पेट में भऽ गेलै, बस भऽ गेलै, पेट में की लौटबे? एहि के आगे कुछ है? आँय। अरे औरत के हरेक रंग के अथी होइ छै, जरूरत होइ छै। आँय, शौक श्रृंगार देखियौ, चूड़ी लाठी देखियौ, साड़ी देखियौ। आँय, और अहाँ की करै छी? खाली बस हमरा पेट में खिया दै छी, भऽ गेलै, वएह सब भऽ गेलै। आँय। अरे भेलै नहि तऽ, आँय, भेलै नहि। भेलै तऽ जाउ ने अहाँ अपना घर, हम अपना घर हम जायब। देखियौ, देखियौ, आ केना चलि जेबै? आँय, केना चलि जेबै? एको रत्ती माया दरेग नहि होइया हमरा पर। नहि लगैया कनिको माया दरेग अहाँ पर नहि अबैया हमरा। किया एतै? अरे आँय? आलू लू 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 लू। अरे गरीब आदमी छी, कनै तो निमहू निमहू। अरे एक दिन ने एक दिन देखबै भगवान अपनो आर के तकतै, बुझलहुँ? चुप रहू अहाँ। अपनो सबके दिन दुनिया सब मौगी बदलतै। मेहर सब हमरा आबैत रहै है, चिढ़ा चिढ़ा के जाइत रहै है। आइए ने बाल ने बच्चा, दू प्राणी छी आ से यहाँ बुढ़िया जी का जिंदगी कटै छी। एहन कहू लोक भेल ग? आँय, अखन तऽ यहाँ छहर महर करती, ऐसन फैशन में रहती, लेकिन नहीं। आँय, आराम प्यारी। एगो साड़ी तक आनि के नहीं दे, एगो चूड़ी तक आनि के नहीं दे, कथी है? आइयो। देखियौ, एतऽ बैसू, बैसू, छोड़ू समझाबै हमरा। छी अहाँके। कैसे देखै छौ? बैसू। आँय, भागल जाइ छियै खाली नैरा, एको बेर हमर बात मजबूरी नहि समझै छी अहाँ। नहि समझब। केना नहि समझबै? समझै पड़त अहाँके। कैला समझू? दोसर वाला बाबत अहाँ खोजै छियै हर हमेशा। आँय, दोसर ई रहै कन ओना करे ओना करे तऽ तना अहाँ चाहै छियै ओना मे हेतै? अरे जतबे कमाइ छी ओतबे मे रहू अहाँ। अरे दोसर पर 10,000 के साड़ी हमरा कम से कम 2,000 के नियन के दऽ सकै छियै? आँय? तऽ 2,000 के आमदनियो हेबाक चाही ने। आँय, अहाँ तऽ जानिते छियै हमर हाइट कद काठी के बारे में तऽ अहाँ जानबे करै छियै। हम सीमेंट के बोरी उठबै ला रेक पॉइंट पर जेबै, आँय, उठतै एकोटा बोरी? अहाँ कहियौ तऽ। मौसी बेटा के मजबूरी कुछ चुपचाप बुझल। रहू अहाँ। मौसी बेटा के बियाह में गेल रही, सब हमरा दुस के ठेस के मारि देलक। ने एगो गर गहना, ने नीक चूड़ी, ने नीक साड़ी। आँय, हमरा कहे के शादी में आयल छी कि मरनी में आयल छी? केहन लगै छै कहू तऽ? कनिते कनिते हमरा सब ई साड़ी खराब लागैया अहाँके? बड नीक है, बड नीक। बुझी, अरे कोन चीज में अहाँके दिक्कत दै छी? इएह नहि छै अहाँके मनपसंद सामान नहि खरीद के दै छी, इएह नहि छै दिक्कत? तऽ जब मनपसंद कुछ हेबे नहि करतै तऽ अहाँ लग हम रहिए कऽ की करू? देखियौ, नहिरा गेला से समस्या के हल भऽ जेत? आँय कहू, अहें कहियौ। ताहि दुआरे आब अहाँके कहै छी, अहाँ एतऽ से जाउ घर, खाना पीना बनाउ गन। अहाँ जे जे कहबै से से हम करै लए तैयार छी, बुझलहुँ? पक्का? हाँ पक्का। देख लू, आखिरी बेर कहि रहल छी, अगर हमर मांग अहाँ पूरा नहि केलहुँ तऽ फिर से झोरा उठा के हम नैहर चलि देब। देखियौ, नैहरा के नाम नहि लिअ, जाउ अपना घर जाउ, जाउ खाना चढ़ा के राखू, हम तरकारी के व्यवस्था करै छी। ठीक है, जाउ। हम जा रहल छी। अगर आब कुछ गड़बड़ भेलै तऽ घर में अट्ठा बदर खसा देबै हम। नहि खायब, नहि खाय देब, नहि जियब, नहि जिय देब। हाँ सुन लू हमर बात। जाउ जाउ। बुझ, आँय, हमर मजबूरी तऽ हमर कनिया बुझबे नहि करै छै, आ दोसर वाला ई बाबत ताकै है कन, दोसर वाला बाबत तकतै से हेतै? जकरा जते कमाइ छै ओते खर्चा करै छै। हमरा जतबे कमाइ होइया ओतबे खर्चा नहि करब? आँय, भोरे भोरे उठू, काम काज करू, बर्तन बासन करू, काला काला चूल्हा नीपू, सारा काम करऽ पड़त है। की करू, मन पिता जाइ है हमरा, मन पिता जाइ है। गोरे हाथ से ना भौजी बर्तन में जो गोरा हाथ काला हो जाएगा। अहाँ हाथ के की बात करै छी? अहाँ तऽ पूरा मुंह कान देह हाथ सब हमर काला भऽ गेल, अहाँ हाथ के बात करै छी। से बात तऽ ठीके कहै छी भौजी, अहाँके मुंह गोर लगै है, हाथ सब एकदम कारी खोट खोट लगै है। क्रीम लगा के गोर कर लै छियै। अहाँ सब कतऽ से क्रीम लगेबै? ओते पैसा देते माजरा क्रीम अनै ला? आँय, ओ नैहर से याद रहे कते नीक हम रहे उज्जर तक तू चिका गोर। हाँ हाँ, से से तऽ देखने छियै। अतऽ रहिते रहिते चूल्हा फुकते फुकते करिका बर्तन मजिते मजिते इएह साड़ी सन के हम भऽ गेलहुँ, इएह साड़ी सन के। मन तऽ कहतौ उठा के लहिया। कहै छी नाइन टा के मन से आइ माया दया लग जाय आइ हाँ, हाँ, हाँ। जाइ छलियै छोड़ के हम जाइ घर दुआर छलियै? छोड़ के नैहर जाइ छलियै हम कथी ले आइ नहीं कोनो शौक सिंगार पूरा करब तऽ की हम करब आइ बुझी नहीं एकटा साड़ी नहीं चूड़ी नहीं गहना नहीं जेवर नहीं कुछ आनि के दै है तोर पिताई के हम जाइ छलियै हन लेकिन की कहै छी ए ना कर हमरा लगले प्यार पर में ना कर हाथ गोड़ जोड़ लगले बीच रोड पर में दया लागल नाइटा मरला के देख के ताहि दुआरे घुरि के चलि एलियै कहलियै खैर जो केनो है तऽ से अहाँ ताहि दुआरे चलि एलियै नहीं तऽ हम आबै वाली छलियै आ हँ ओ हमरा कहलकै आब अहाँ जे कहबै से करब देखै छी केना केना की की करै छै ए, ऊ कुछो नहीं करे वाला है केहन देखिए करी देखिए भऽ पूरा जाए के खाली गेल ना हाथ में। गे दैया, गे दैया, परेशान छी यौ बौआ, परेशान छी हम। कहली भौजी, हाँ। जाइ छियै हम बाजार, बुझलियै? बाजार? हाँ। से किया? मोबाइल जाइ छियै खरीदे ले। मोबाइल? हाँ। की अहाँके पास पहिले मोबाइल नोकिया छै? के ले मोबाइल छलै, ओ। ओ चेंज कऽ देलियै, तब टोकिया के लेलियै, ओहो चेंज कऽ देलियै। अच्छा। आब जाइ छियै सैमसंग के लै ले। आइयो बौआ, अते मोबाइल? तऽ अरे हमरा घर में सबके मोबाइल है। हमरा बाबू के मोबाइल है, हमरा माय के मोबाइल है, हमरा भौजाई के मोबाइल है, हमरा भाई के मोबाइल है, हमर दादा के मोबाइल है, सबके बड़का बड़का एकदम फोन है, बड़का स्क्रीन टच। गई मैं गई, आने के एगो घर में 10-10 गो मोबाइल? तब की ये जकरा पास मोबाइल नहीं है ना आजकल के जमाना में, वो तो बुझियो माल महिष के जिंदगी जिए है। केहन हाँ। बात करै छी? एकर मतलब हम माल महिष छी की? आँय, हमरो पास मोबाइल छै। कहाँ हाँ। मोबाइल? कोन मोबाइल? हैया। देखो। हैया। ए दूर जा, बटन वाला के कोन वैल्यू आजकल के मोबाइल के? ए एकर कोनो वैल्यू नहीं। बड़का जे मोबाइल रहत, हाँ। स्क्रीन टच वाला, हाँ। ओहिमे वीडियो देखबै, फिल्म देखबै, जे मने से। सनी देओल के फिल्म देखबै? सब हीरो के हीरोइन के फिल्म। एतबे ने बाजार हाट जे घूमबै आ हाथ में रखने रहबै, पर्स टांगने रहबै, तब कते बाप रे बाप, देखी कते नीक मौगी है, एकदम फैसिलिटी एकदम चेंज भ जाती यहाँ की। ओ बात तऽ अहाँ सही कहै छियै, ओहिसँ शोभा सुंदर हमर बनि हाँ, जेतै ने? एकदम। हाँ। कते बड़ घर के बेटी है, कोनो बड़का घर के बहू है। हाँ। हाँ। के तैया, के तैया, बुआ कते नीक अहाँ बात कहलियै यौ। आँय। देखियौ भौजी, घर में आटा रहे चाहे नहीं रहे, लेकिन हाथ में एकटा मोबाइल हाँ। आ मोबाइल में डाटा रहे के चाही। अरे वाह, ताकि वही डाटा लगा हम फिल्म देखबै ना। हाँ। हाँ। के तैया, के तैया, कते सुंदर बात। अच्छा, लऽ अच्छा, के ठीक। मोबाइल से देखिया हाँ, हाँ, हम, भौजी, ठीक? हम चलै छी, हमरा लेट भऽ रहल अच्छा, है। ठीक छै। हाँ, हाँ, हाँ। ठीक छै। जाइ छी, हाँ। जाइ छी हम भौजी। कहि तैया, के तैया, बड़का मोबाइल खरीद के लै हन नै? बाहु बा, आ हमरा पास छोटका मोबाइल छल, ओहि लऽ कऽ हम की करबै? एक काम करै छी, अयतै मर्दवा तऽ हमहूँ कहबै हमरो एगो बड़का मोबाइल खरीद दिया, ताकि ओहिमे हमहूँ फिल्म सब सीरियल सब देखबै, कते नीक लगतै। ओहिसँ कहना वीडियो कॉल बातो करबै अपन नहिरा हम भौजाइसँ, जीजा सबसँ सेहो करबै, कते मोन लगतै। गे मियाँ, गे मियाँ, खाली अबो हमर घरवला तऽ कहबै हमरा मोबाइल खरीद दिया एगो स्क्रीन टच वाला।